संपूर्ण बिहार ई कहनाइ कनि कम भऽ जेतै, एकटा लोक गायिका के तौर पर संपूर्ण भारत में प्रसिद्ध छथि। एक बेर जोरदार ताली दियौ अहाँ अपना बच्चा के। और साथे जूली के आशीर्वाद देबऽ लेल हम चाहब कि समिति के पांचों पदाधिकारी, अध्यक्ष श्रीमान शशांक कुमार झा जी, उपाध्यक्ष श्रीमान प्रकाश झा कन्हैया जी, महासचिव विजय कुमार ठाकुर पंकज जी, सचिव श्रीमान संतोष भास्कर जी, कोषाध्यक्ष श्रीमान मनोज ठाकुर जी, संगे आग्रह करब श्रीमान अनिल मिश्रा जी, श्रीमान परितोष मिश्रा जी, श्रीमान महेश झा जी और हमर सबके एहि वर्षक सांस्कृतिक प्रभारी श्रीमान मनोज झा जी और संगीत के विभाग देख रहा हमर सबके संगीत निर्देशक श्रीमान रोशन झा जी और संगे श्रीमान आशीष रंजन झा जी सेहो अहाँ सबसे चाहब कि अहाँ सब मंचस्थ हो। बस 2 मिनट के समय ले, बेसी नहीं, आरती शुरू होवा छै। अहाँ सबसे एकटा निवेदन करब, ई जे साइड में अहाँ सब ठाढ़ छियै से नीक लगैया। एहन सुंदर लाल नया कालीन बिछल छै, अहाँ सब अबियो अंदर बैसियो। अब आइ तऽ भऽ गेलै, अब काल्हि कोनो कार्यक्रम देखे एबै ना तो अहाँ ई सुंदर सुंदर जगह खाली छै, एहिमे आबि कऽ बैसियो आरामसँ, ठीक छै? ठाढ़े ठाढ़ पैर कैले दुखा रहल छै। समिति संपूर्ण व्यवस्था केलकै। की जूली सब ठीक ना? आर आप सब किछ क्षण बाद आरती सेहो शुरू हुआ वाला है, तो जितना तक हमर आवाज पहुंच रहल अछि सब मातृभक्त से निवेदन करब जे शीघ्र अतिशीघ्र मंदिर प्रांगण में उपस्थित होबाक कष्ट करी। आइ पहिल दिनक साँझक आरती किछे समय उपरांत शुरू हुआ वाला अछि। आउ आ महामाई के ई आरती में पूजा अर्चना में शामिल हो। सर्वप्रथम हम निवेदन करना चाहब समिति के समस्त पदाधिकारी श्रीमान शशांक झा टीसू जी अध्यक्ष, उपाध्यक्ष श्रीमान प्रकाश झा कन्हैया जी, महासचिव श्रीमान विजय ठाकुर पंकज जी, सचिव श्रीमान संतोष भास्कर जी, कोषाध्यक्ष श्रीमान मनोज ठाकुर जी, श्रीमान अनिल मिश्रा जी, श्रीमान अजय सिंह जी, श्रीमान भैरव झा जी, श्रीमान महेश झा जी, श्रीमान रमेश जी, श्रीमान शिवशंकर जी, श्रीमान दीनानाथ ठाकुर जी, श्रीमान ललन ठाकुर जी, श्रीमान परितोष मिश्रा जी, श्रीमान विपिन झा जी और श्रीमान संतोष झा फौजी जी और साथ ही सांस्कृतिक प्रभारी हमारे सबके मनोज झा जी, संतोष जी आओ, आशीष आगू आओ, आशीष रंजन और रोशन झा आओ। और हम सब प्रथम निवेदन करब श्रीमान अध्यक्ष जी के और साथ ही समस्त पदाधिकारी गण के कि चुन्नी और प्रसाद लोग का भेंट स्वरूप जूली के हाथ से आशीर्वाद दी। आओ, चचा जी हम भी सर सामने एक पाजी। साथ में हम निवेदन करब देखिए कोनो धियापुता के पढ़ाई लिखाई करेनाइ और ओकरा साथ साथ एहि मंच पर न कोनो न केवल एहि मंच पर बल्कि कोनो मंच पर चढ़बाक काबिल बनेनाइ बहुत मुश्किल काज होइ छै और ओहि मुश्किल काज के बखूबी निभेलखिन जूली के पिताजी श्रीमान मनोज झा जी। अहाँ से निवेदन करब कि अहूँ आउ और साथ में निवेदन करब श्रीमान अनिल मिश्रा जी के कि यहाँ पाग पहिरा मनोज झा जी के स्वागत करू। एक बेर जोरदार ताली से स्वागत करू सर। और साथ ही निवेदन करब श्रीमान संजीत झा जी और श्रीमान प्रतोष मिश्रा जी अहाँ दुपट्टा से स्वागत करबै श्रीमान मनोज झा जी की। एक एक तार चाहिए होगी ना। राधे भाई कितना चले गेलखिन यौ? यौ अहाँ लए बबलू कूलर लगा देलक, देखै छियै ई कूलर अही लए छलैया। संजीव जी के आग्रह करब से पाग सेहो पहिरा कऽ स्वागत करू। बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के जे सब मंच पर उपस्थित छी, सम्मानित मंच के बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत धन्यवाद आशीर्वाद जूली के समस्त श्रोतागण दिस और मंच दिस। आप निवेदन करब।